चेला। हाँ गुरुजी। आई कते रुपया पड़लो जजमानी में? गुरुजी। हाँ। 1051 रुपया पड़िया। 1051? हाँ। जजमानी इतने पैसा देलको? हाँ, बहुत पाई है। बहुत सुनो, पाई। सुनो ना। की? आज ये पाई के हमरा माछ भात खिया देना। अरे तुमको पता नहीं है कि हम पंडित जी है और तू पंडित जी का चेला है, तो माछ भात खाएगा रे, भ्रष्ट करेगा तू पंडित जी को। गुरुजी। हाँ। पंडित जी के तू था ना, हम नहीं रही, हमें माछ भात खिया था। अरे मान लियो कि पंडित जी हम छी आ तू चेला छी, हमरा साथे रहै छी त तूहू पंडिये जी ना भेलही। ना, हमरा माछ भात खाए के मन करे। अरे माछ भात जे तू खेबही, हाँ। लोग सब जान जेते त फेर हमरा जजमानी करेला बोलेतै। ना, पहिले बता। हमरा खिया दा। तू हमारा पत्ता साफ करे में तू लागल छे। हमरा मुर्गो खिया दा। बाप रे बाप, ई बता भ गेली। बौआ सोना लुलु लुलु, हाँ। सुन ना। हाँ। मांस मछली छोड़ के हाँ। तू जे कभी हम से खरीद देबो। ना, चल हाँ। चल, एकटा पार्ले जी खरीद देबो आ नहीं तो एकटा लॉलीपॉप खरीद देबो। ना, हम मछली खाब। रे हम पंडित जी छिए, पंडित जी मांस मछली नहीं खाई है, तू बात क्या नहीं बुझै छी? ना, हम खाब मछली। बाबू ने सोना ने। हाँ। चल नहीं तो पापा बिस्कुट खरीद देबो। पापा चलो ना, मुर्गे खिया दिया। रे तू पहले हमर दिमाग खराब करे। ना, मुर्गे चलो ना दुकान में खिया हमर दिया। जजमानी तू खराब करबे। ना, हमरा खाए। पूरा टोला पड़ोसा में 20 कोस में हमर नाम चले मंगला पंडित जी। ना। भ्रष्ट करबे पंडित जी का, भ्रष्ट करबे, हैं? पंडित जी का भ्रष्ट मांस मछली खेबै, हैं? जे कहबे सब कुछ हम खरीद देब, लेकिन मांस मछली के जजमानी करे के जजमानी करे। केना मारै छी बच्चा के? हैं? मारबै नहि तऽ की करी? चुप। है, केना मारै छी बाप, सात गधा के मार मारै छी ओ पंडित जी। अरे ई हमर चेला है, मारबै चाहे कुछो करबै, अहाँ केला बीच में टपर टपर बोलै छी? है, बुझै छी कि अहाँ के चेला है, हाँ? लेकिन एना मारबै बाप रे, मुंह बैली ही हेले गेला। चुप चुप रह, चुप। फेर शैतानी केला। हे भगवान, केला मारै फेर छी शैतान। हाँ, पंडित जी केला देखलियै ना, थूक हमरा देह पर फेंक देलकै, हाथ पर धोके। फेंक, फेंक। है, क्या मार छौ पंडित जी तोरा? हाँ? माछ भात खाब। माछ भात? देखी माछ भात के नाम ले, फेर माछ भात के नाम ले। पंडित जी मन होइ छै तऽ खुआ दियौ ना। आ देखियौ। मुर्गो, मुर्गो। देखियौ, बात ई है कि हम छियै पंडित जी, हाँ, से तऽ आ 20 कोस में हमर नाम चले है मंगला पंडित जी के। हम जजमानी करे छी, केकर शादी बियाह मरनी हरनी सगाई पंडित ठर जी सगाई आइ छी। हाँ, हाँ। सब काज हम करे छी। हाँ, आँय, जे एते जजमानी के हम जोतै छी आ तब जाके जे हम मांस मछली खायब, ए, हमर घर में ना हमरा भरस ननद होत। के ब्याह में जब पंडित जी आयल रहथिन, माछ भात खैलखिन नहीं, लेकिन मोटरी बांध के घर लऽ गेल रहथिन। हाँ, धिया पुता सब खा लिया। माछ माछ भात ना, पंडित जी नहीं खैलखिन, हाँ। मोटरी बांध के घर लऽ गेलखिन। धिया पुता ले लऽ गेली, हम नहीं खाइ छी। नहीं मारियौ। ना, हमरा खिया। फेर पंडित जी। हाँ। सुनू ना, देखियौ, ककरो लिखल नहीं रहै छै कि ओकरा माछ भात खाए के छी कि खाए के नहीं छी, कि ओकरा चित्त छी, ओकर मन होइ छै, ओकरा जीव होइ छै कि हम माछ भात खाइ, ओकरा खाए दियौ ना। अहाँ पंडित जी छी तऽ अहाँ बारन करू ना, अहाँके मन चित्त नहीं करिए तऽ नहीं खा, ना। लेकिन ओकरा मन होइ छै, खाए दियौ। हमरा मन करे। ए रामे, आ पंडित जी, पैसा मिलिया। ए रामे। मन पंडित जी। हाँ। हिलकै छै, खुआ दियौ। हाँ। चौक चौरा पर अहाँ साइड में रहब, खुआ देबियौ। हाँ। अगर ई मांस मछली खेतै तऽ हम अपना साथे एकरा चेला में नहीं रखबै, हम छोड़ि देबै। आ मांस मछली खाए वाला के हम नहीं देखे चाहै छियै। ला ला झोरा ला। ना। मांस मछली खेबही? हाँ। खेबही ना? हाँ। छोड़, आइ के बाद बुझी तू पंडित जी के माछ चेला मछली नहीं। खाए से की होइ आँय? छै? छोड़, हटा। खोए मिठाई पंडित जी से किना किना के खइह। कहै छियै एकरा, चल हम तोरा पापा बिस्कुट खरीद दै छियौ, ना। लेमन चूस खरीद दै छियौ, तऽ ना, मुर्गा हमरा चाही। मुर्गे चाही, मछलिए चाही। पंडित जी, उ मुर्गा पर अड़ल छी, मुर्गा। अहाँ पर अड़ल छी, पार्लेजी पर। चिकन, चिकन। हाँ, चिकन तोरा लेग मुर्गा। पीस खियाएगा, तोरा कौआ बिरयानी खिलेबो, तू हाँ। चिंता नहीं कर, ठीक हो? मुर्गा लेकिन खाना। आइ के बाद तू हमर चेला नहीं छै आ हम तोहर गुरु नहीं। हाँ। आइ के बाद तोहर जजमानी खत्म, अपन घर पर जो मुर्गा मछली आ घोंघा कोकरा जे खाइ के ओ खइहे। पंडित जी मिला जुला के एहन चेला नहीं भेटत है। नहीं नहीं, आब हम एकरा नहीं पैसा रखबै। पैसा ओहि मोटरी में है। पैसा है, दक्षिणा देलकै ना जजमानी, हमरा पता है। अच्छा, जाओ ने हमरा चौक पर खुआ देबै। चल खिया पंडित जी दिया। छी तऽ हाँ। अहाँ नहीं खाब, ओकरा खुआ देबै। हमरा खिया दिया, चल। आ ओते नहीं माने, कहलियौ बाप रे, तऽ एक बेर पूरा खिया मुँह देबै। लाल भऽ गेलै तेते पटक ठीक पटक ठीक के हो मार। गेल। गे माय गे पंडित जी, गलती तोरो छौ जब पंडित जी के संगे रहै छी, नहीं खाइ छी पंडित जी तऽ क्या मांगै छी माछ भात? देखियौ, ना, हमरा मन करे। अभी से जे ई तपस्या केने रहतै तऽ हमर जिंदगी के कोन ठीक है। आइ छी, तऽ काल्हि पंडित जी चलि के जगह तोरा जायब। भेटतौ। स्थान हमर भेट जेतै, काल्हि के बाद इहे हमर गुरु बनि जेतै। सही बात। ना, खाब अभी। जाओ पंडित जी कतौ खुआ चल देबै। चल, तू जे खेबी तोरा खियेबो, लेकिन आइ के बाद हमर तोहर रिश्ता खत्म। तू हमर चेला नहीं, हम दोसर चेला जाइ छी ढूंढब। चल चल चल, तू तोरा मुर्गा मछली खिबै छी। गे माय गे गे, और जगह तऽ पंडित जी माछ भात ला ताबर तो या करै छलैया, तऽ चेला के देखली उठा उठा बेंग जगह पटकै छलैया। यो रुकू रुकू, वीडियो देख के कतऽ चलल जाइ छी आ उहो चैनल के बिना सब्सक्राइब केने? ठीके कहै छथिन। अगर नया नया मैथिली कॉमेडी वीडियो देखबा के है तऽ अखने झट सन RMP Maithili comedy YouTube channel के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। अरे हाँ, कमेंट करना नहीं भूलू भाई, और बेल आइकन के भी दबा देवा। नमस्कार।